एहन सुंदर सकल सूरत लए के ई की करै छियै? घास काटै छियै, नहि देखै छियै? घास काटि के की करबै? साग बनेबै खेबै। भेलै? साग बनेबै खेबै? हाँ। एने सुनू सुनू, ए कहू तऽ एहन सुंदर सूरत छै, एको रति ममतो न लगैया? माँ कसम कथी ला ममत लागतै? हम घास काटि रहल छी, नहि देखै छियै? ए हमरा सन लोक के संग जे चलि जेबै तऽ अहाँके मलमल पर सुतायब। मलमल पे सुतायब? कथी तऽ? सचे? तऽ कनी घास काटि देबै? घास काटि देबै ना? आबू तऽ कनी हम ही काटि देबै। काटि दिअ ना। जेबै हमरा संग अहाँ? सोचि के कहब ना। घास काटि देब तऽ जेबै? हाँ हाँ पक्का। ठीक छै, काटू नीक से काटब, पूरा काटि देब। हमर गाय के ने ई सब बहुते नीक लागै छै। अरे अरे नीक से काटू ना। रहू ना, हम सब ई कथी दै छी? देखो झाड़ पात ई नीक से काटू ना। ई सब नै नै, ई हरियर हरियर ई सब, ई सब पनाकी साथ छी। हमर गाय के खाइ छै तऽ दूध होइ छै। ए ई पलाकी वाला गाय खाइ छै रहै छै। हां अच्छा लिए तऽ आब भए तऽ गेल काटू। लिए आब चलू, करबै हमरा से बियाह? कहलू तऽ सोचि कऽ कहबै। बाप रे बाप, साँचे कहै छी आज भए जेबै ने तऽ हम तऽ मोटरसाइकिल पर से एको देब ने नीचा में राखब। साचे? आह बाप रे, हम तऽ बहुते खुशी छी। बाप रे, ई कान में कथी लगेने छियै? कान के छियै, नहि सुझैया। एकरा खोल के फेंक दियौ। कथी लए? सोना के देब। लए के दियौ तब। हत्तरी भला में। है सुनू ना, की के घास काटै छियै? माँ कसम काटि देब अहाँके, बेसी नहि बोलू, हम कहि देलू। बात बुझू ने हे यौ, हत्तरी भला घास की घास कटनी बनबै? घास कटनी दै छियै, नजर नहि आबै अहाँके? हम अहाँके घर के अथी बनायब लक्ष्मी। सचे? एकदम धत्तरी भला कथी अहाँ कहै छी? छोड़ू ई सब नहि करू। अच्छा हम जे जे कहब से करबै अहाँ? अहाँ जे जे कहबै तऽ हम अहाँके जान दै लए तैयार भए जायब। ठीक है, ऊपर चलू। ऊपरे में चलू ने तऽ कथी? चलू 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 चलू। अहाँ तऽ कहै छी हमरा लागि जान देब, हमरो प्राण सुखल जाइ छै। हम अहाँके जान दै वाला लोक छी। नस में खून लेबै अहाँ। मानि लेलू, मानि लेलू, बेसी मानि लेलू। अच्छा कथी कथी अहाँके? हमरा अहाँके घर में एकटा समांग नहि छै। अहाँके घर हम गेल नहि छी तऽ अहाँके घर केना? सुनू ने, हम कहै छी असगरे बाप के बेटा छी। सचे? असगरे छी। अच्छा अहाँके 4 चक्का छै, 2टा चक्का पर हरदम गाँव घर में एता ओतै घूम फिर करै छियै। एहि शहर ओहि बाजार अथी सब जे छै चौक चौरा। अहाँके हेन टेन डेंटिंग पेंटिंग कुछो में कमी नहि हुए। हमरा लगे अहाँ कुछो करि लेबै? कुछ भी करै लए तैयार छी। पक्का करबै ने? एकदम करै लए हम तैयार छी। फेर नहि रिसायब? एको देब ना। अहाँ की कहबै, हम हर चीज में तैयार छी। अहाँ कथी हमरा से लेबै इंटरव्यू, जे कहबै हम तैयार छी। हम हमर इच्छा छै कि? हाँ कहू ने कथी कहब? हाँ कहू ने, तऽ एको रत्ती नहि संकोच हो। हमर इच्छा यऽ हाँ हमरा हेल के देखाबू। एहिमे हेल कऽ? हाँ। कहीं पानि तानि में जा लगबै आ डूबल लगबै तऽ हेलल होइ छै हमरा कि ताहि हम खातिर ने बचाबै ला। से बा हाँ हेल जेबै? हाँ पक्के करबै तऽ हमरा से बियाह? हाँ हाँ पक्का करब ने। अच्छा हम ए हेलो हेलो, कपड़ा खोल के। कपड़ा खोल के हेलबै? हाँ। अच्छा ठीक छै। अच्छा एकटा ई काज छोड़ि देबै तऽ नहि हैत। वएह हमरा कनि छै जे हेल हेलबे करबै। प्यार के भूत उतारै छै। खोल लै छियै ने हम। ठीके छै, ठीके छै। रह ने आब हमरा तू कहलह तऽ हम हेलबै नहि। आइ आइ तऽ हम हेलिए नहि। समुद्र की छै तेरी भला, हम हेल जाइ छियै अखनी। देखियौ ने अहाँके आबो इच्छा बुझै छै जे हमरा खातिर हेलतै तऽ भए गेलै, छोड़ि दियौ ने। जाओ जाओ जाओ, कूद जाओ। कूदबै पानि में? हेल हेल के देखायब? हाँ। पक्के? पक्का। हम हेलै छी। हाँ हेल जाओ। सुनो सुनो भैया, अहाँ हेलते रहो, हम अहाँके कपड़ा लऽ के भागै छी। अरे कपड़ा लऽ के भागि गेल? अरे साचे कहै छी, कपड़ा लऽ के भागै छी? भागै छी हम। एगो हमर सबटा कपड़ा लऽ के भागि गेलै, हम लहै छलियै। रहे चलही आगे कुछ और बात चलो। कुछो ना कुछो ना, एकटा लड़की एलो कपड़ा लए के भागि गेलो। वही ना त नहीं लए भाग दे रो, कपड़ा लए के भागि गेलो, भागि गेलो, भागि गेलै। एगो एक रति उ कपड़ा दे हम पिन्हब। हम अपन कपड़ा देबो केना के हवे से ऊपर हवे। हैया मूर्ति भाषण छै से कपड़ा के लेबही। हां हैया ले एक रति फेंक द। हां ले चलिया। आइ कमुन ही त आगो, आइ कमुन त आइ ककर सिला मुनबै है। आइ कमुन आइ दिन से फेरो विश्वास करबी हम सब ओहि ताल में सब देखै छलियै। देख लेलियै बाबू, आइ दिन से लड़की के चक्कर में नहीं पड़बो। कान पर 3 बेर बैठ हम के उठे बैठे छो बाबू। समाज से हम विनती कर छो लड़की के चक्कर में कोई न पड़े। हमरे जगह दशा सब कहतो हम जे केलिए से केलिए। आइंदा गाम समाज